हम बहुत आह्लादित भऽ कऽ, खुश भऽ कऽ आजुक दिन अहाँके सन्मुखमे अयलहुँ हेँ। कनि हमरा सङ्गे सङ्गे अहूँ परमेश्वरक सङ्गे अपन हृदयके खोलि कऽ राखू आ अपन हृदयके हँसऽ दियौ, अपन मनोके आनन्दित होबऽ दियौ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक पापके अपना ऊपर उठा नेने छथि। जहन प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक पापक अपना ऊपर उठा नेने छथि तऽ हमरा सबके कोनो प्रकारक इच्छा एहन नहि यऽ जे पूरा नहि भऽ सकैए। एतद अब हमरा सबके प्रभु यीशु मसीहके ऊपर पूर्णतः भरोसा रखबाक अछि। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि जेना कि अहाँ संसारक प्रत्येक बोलीके, प्रत्येक भाषाके आ समस्त बातके शान्तिके रूपमे देखै छी, ओही तरह हमरो सबके हुनक स्वरके अर्थात प्रभु यीशु मसीहके स्वरके सुनबाक अछि। ओ कहै छथिन कि यौ हमर धियापुता, हमरा लग चलि आउ, किएक तऽ हम अहीँके लेल तऽ सूली पर चढ़ल छलहुँ, हम अहीँके लेल तऽ अपन जान देने छलहुँ हेँ, हम अहीँके लेल तऽ सूली पर चढ़ि कऽ अहाँ सब गोटेक पापक अपना ऊपर लऽ कऽ एहि संसारसँ विदा भेल छलहुँ हेँ। एतद जाहिसँ अहाँ पिताक संगमे रहू, जतऽ हम रहब ओतहि अहूँ रहब। हमरा लग जगह बहुत अछि, ताहि द्वारे हम अहाँ सबके लेल जगह तैयार करबाक हेतु ओतऽ जा रहल छी, जाहिसँ अहाँ सब गोटे ओतऽ बहुत आनन्दसँ हर्षित भऽ कऽ शान्तिमे परमेश्वरक सङ्गे रहब। ई बात ओ बतौने छथि। विश्वव्यापी प्रकरणमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि सबठाम विश्वमे लोग ई सोचैत छथि कि कोना कऽ हम एहि बातक करी, कोना कऽ हम एहि बातक बुझियै जे लोग हमरा कहैत कि प्रभुके सन्मुखमे आबि कऽ हम कोना हुनकासँ कहबनि कि यौ हमर पापक अहाँ उठा लिअ। हम कोना कऽ हुनका कहबनि कि हम अपन पापक अहाँ उठा लिअ, हम अपन पाप अहाँके ऊपर दऽ रहल छी। ई बात अब कहैके आवश्यकता नहि थिक। एहिठाम शान्तिके प्रकरणमे जे विश्वव्यापी प्रकरण अछि ओ हृदयसँ अपन शान्तिक बातक बतौने छथि। ओ बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीह समस्त पापक उठा लेलखिन, सूली पर चढ़ि गेलखिन आर हमरा सभक लेल जान दऽ देलखिन आ तेसर दिन जी उठलखिन, जाहिसँ लोग ई विश्वास करैत कि परमेश्वर पिता के एकलौता पुत प्रभु यीशु मसीह समस्त बातमे हमरा संगे छथि। एहि संघर्षमे अर्थात पाप आ धर्मके संघर्षके बीचमे हमरा सब ठाढ़ छी। जहन ओहि बीचमे ठाढ़ छी तऽ ओहिठाम जे ठाढ़ छथि प्रभु यीशु मसीह हमरा सबके बीचमानी कऽ रहल छथि, मध्यस्थता कऽ रहल छथि, तहन हमरा सबके अब संघर्ष समाप्त भऽ गेल। प्रभु यीशु मसीह हमरा सभक संघर्ष समाप्त कऽ देलखिन अपन शोणित बहा कऽ, अपन लहू बहा कऽ, जाहिसँ कि हमरा सब गोटे पापक उद्धारक लेल एहिठाम काज कऽ सकी। किएक तऽ पाप ओ लऽ लेलखिन, अब उद्धारक ओ दऽ देलखिन। एतद अब हमरा सब गोटेके इएह काज करबाक अइ। पहिल पत्रसक पोथी तकर दोसर अध्याय ओकर 20 पदमे जहन हमरा सब देखै छी कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक पापक कोना कऽ उठा लेलखिन। एहि विश्वव्यापी प्रकरणमे हमरा लोकनि एहि बातक सोचैत छी कि परमेश्वर पिताके अद्भुत प्रेम, अद्भुत स्नेह, अद्भुत नेह कोना कऽ आबैत अइ। ओ ओतऽ जाकऽ अर्थात सूली पर जाकऽ कहलखिन कि हिनका सबके अहाँ माफ कऽ दियौन, किएक तऽ ई सब नहि जानैत छथि कि ई सब की कऽ रहल छथि। एहिठाम एहि बातक जहिया कहियो हम सुनै छी हमर मोन गदगद भऽ जाइए, हर्षित भऽ जाइए आ प्रसन्नतासँ भरि जाइए। आ जहन हम खूब गम्भीर विचारमे चलि जाइत छी तहन हम देखै छी कि कतेक महान बात प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिक लेल कयने छलखिन, ओ भी सूली पर चढ़ि कऽ। जँ ओ सूली पर नहि चढ़ल रहितथि तऽ हमरा सब गोटेक पाप कहियो माफ नहि भेल रहतिऐक। एतद ओ सूली पर चढ़ि कऽ हमरा सब गोटेक पापक माफ करबा देलखिन, माफी कऽ देलखिन, जाहिसँ हमरा सब गोटे पिताक अङ्गनामे जाकऽ हर्षित भऽ कऽ हुनके सङ्गे रहिऐक। एतद ई विचारमे जहन अहाँ एहि सबटा बातक देख रहलहुँ हेँ, एहि सबटा बातक जान रहलहुँ हेँ, एहि सबटा बातक सीख रहलहुँ हेँ, एतद एहि सिखाबैमे परमेश्वर पिताके पुत अर्थात एकलौता पुत प्रभु यीशु मसीह अखनो लागल छथि। अपन प्रेरितक माध्यमसँ ओ सिखा रहल छथि। आशात्मक विधान दऽ रहल छथि, हमरा सबके मनोके आज्ञात्मक बना रहल छथि, हमरा सब गोटेके जिंदगीके प्रशांत कऽ रहल छथि, हमरा सब गोटेके जिंदगीमे आशाके संचालना कऽ रहल छथि। एतद हम देखै छी जाबे तक अहाँके हृदयमे पाप रहत अहाँ कहियो एहि बातक नहि बुझब। प्रभु यीशु मसीह एहि बातक हमरा सब गोटेके बता देलखिन कि अहाँ सब निश्चिन्त रहू, किएक तऽ अहाँ सभक पापक हम उठा नेने छी। आब अहाँके लेल स्वर्गक बाट प्रशस्त भऽ गेल अछि। आब आजुक मननके हम एहिठाम विराम दऽ रहल छी। इएह हम अहाँसँ विदा लऽ रहल छी।